शरीरमे आबि जायत जान जखने अहाँके बगलमे ठाढ़ भऽ जायत विवेक मुस्कान। आ देख लियौ मिथिलावासी, आइ विवेक मुस्कान जी एलथि हन ग्राउंड रिपोर्टिंग करैके लेल बेनीपुर। और एते हम खुशनसीब छी जे हमरा गाँव दऽ कऽ जाइ छलथि हन और भाई साहब मिल गेलथि हन, देख कऽ एकदमसँ गाड़ी रोकलथि हन और पूरा भेंट घाट केलहुँ हन। केहन लगलै हमर गाँव? मतलब जेपी भाई के जेहन हमसब सोशल मीडिया पर देखै छी बिल्कुल भी ओहन नहीं छथि। मतलब सोशल मीडिया पे बिल्कुल अलग और जब इनका से भेटबै तऽ बिल्कुल अलग। आबिते मात्र इनका से भेंट होइते मात्र बहुत बढ़िया से बात विचार भेल और बहुत बढ़िया से मिथिला में जेहन स्वागत के नहीं, हमरा सबके जे आय ओहि हिसाब से स्वागत भेल और बहुत नीक लागल भाई साहब से मिलके। और हमसब आगे के तैयारी कऽ रहल छी केना दरभंगा के अलग अलग क्षेत्र में, मिथिलांचल के अलग अलग क्षेत्र में केना ग्राउंड रिपोर्ट के माध्यम से लोग तक पहुँचल जाए। देखलिए तऽ बहुत नीक। या एकदमसँ अहाँ सब जतेक दर्शक छी हमर सब आदमीके कहि दी, इएह छियै जे पी भाईके पहचान, इएह छै जे पी भाईके। अहाँ सब सोशल मीडिया पर देखैत हेबै, लेकिन हम सोशल मीडिया पर जे छियै ओ हकीकतमे आब हम अपने मुँहसँ केना कहब, कहबे केलै तहन विवेक भाई। विवेक भाई एगो चीज कहू, अहाँ एहिसँ पहिले जखन हमरा नहि देखने छलियै, हमर वीडियो देखै छलियै तऽ केहन लागै छलै अहाँके? ए पागल छै, एहन गुस्सा जाइ छै, छलै देख गुस्सा करके जाइ छलै। कि भाई केहन आदमी छथि जे अश्लीलता फैलाबै छथि, कुछ से कुछ बोलै हो सकै छथि, छै। लेकिन एहन नहि छथि, बिल्कुल भी नहि छथि। ऑफलाइन जब मिललियै तऽ बहुत प्यार सम्मान आदर सत्कार और जे एकटा भाईचारा वाला बात छै से देखे के मिलल जेपी भाई में। बड़ नीक लागल भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहूँके। और आइ हम बतबै छी जे बहुत खुश, अपना आपके खुश नसीब समझै छी, भाग्यशाली छी जे अरे हम एहन कहियो बात एहन नहि, सही में छै, हम कहियो एहन नहि सोचने छलहुँ जे विवेक भाई अहाँ एम्हरसँ गुजरबै, किया तऽ हमहूँ अपना आपके मोनमे तऽ आबिए जाइ छै। हम कंटेंट बनबै छलियै उल्टा सीधा, तऽ हमरा नहि होइ छलै जे कहियो नहि, अहाँ सही सबसँ हेतै भेंट घाट, या अहूँ सब हमरा जानै नहि, जेपी छियै। भाई से बातचीत भेल हमरा, जेपी भाई कहला ना, हम सब कहलिए कि जे भेलै से भेलै, लेकिन आगे आप कुछ बिल्कुल, चेंज चेंज होल कऽ जाए दैके छै। और ई सब से बचू, कियाक तऽ हम सब मिथिला के छी, बिहार के बिल्कुल। छी, ऊपर से मिथिला के छी और हमर सबके ई सब परंपरा में छैहे नहि छै। नहि। मिथिला के बोली एते मिठास, ओहि सबमे ई सब चीज नहि नीक लागै नहि छै। नीक लागै। तऽ जेपी भाई भी आश्वासन देला कि एकदम चेंज हेतै, एकदम नया तरीका से नया जेपी अहाँके देखे के भेटत। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, अहाँ सब आदमी के विवेक भाई के सामने में हम कहि रहल छी, नया जेपी अहाँ सबके देखे के भेटत। कंट्रोवर्सी आब बंद छै, आ विवेक भाई के ग्राउंड रिपोर्टिंग जेनाहिते करै छथि हिनके पाछू पाछू आब हमहूँ करब, अहाँ सबके ग्राउंड रिपोर्टिंग देखायब। बहुत बहुत धन्यवाद। ठीक छै, बहुत।